अहाँ सब गोटे के जय मिथिला। हम दिग्विजय प्रताप झा और हम नेहा झा। अहाँ सबके बतबैत हमरा बहुत खुशी भऽ रहल अछि जे मैथिल वर्षा यूट्यूब चैनल पर कार्तिक कुमार झा द्वारा लिखित कोई दुनिया में नहि छै माँ तोरा सिवा एकटा गाना अछि जकरा गेने छथि अंधराठाढ़ी निवासी अमित झा और वर्षा झा के मैथिल वर्षा यूट्यूब चैनल पर ई रिलीज भेल है। एहि गाना पर हमहूँ सब इंस्टाग्राम पर रील बनेलहुँ हैं और काफी ज्यादा वायरल भेलै। हाँ, काफी वायरल भेल है। और अहूँ सबके कहब जे जाउ हमर सबके इंस्टाग्राम चैनल पर, आईडी पर, और ओ वाला जे राजनगर वाला वीडियो हम सब बनेने छी ओ वाला गाना पर से अहूँ सब गोटे बनाउ, वायरल हैत। और बहुत नीक गाना लिखलथि है कार्तिक जी और बहुत सुंदर से गेलथि है अमित जी। तऽ अहाँ सब समस्त टीमके हम सब बधाई दै छी। बाँकी मिथिलावासीके कहबनि जे हिनका सबके सपोर्ट करियौ ताकि एहन एहन मैथिली गाना जे छै सब लगातार आनैत रहथि। जय मिथिला, जय जय मैथिली। देर नहि करू, जल्दी बनाउ।